बहुत बहुत धन्यवाद आशा आ एहन गप जे हमरा सब सुनि कऽ बड़ हरखित भऽ जाइ छी। एकटा गपसँ हम शुरू करऽ चाहै छी आजुक वचनके। एक गोटे आबि कऽ हमरा कहलखिन, पुछलखिन कि यौ ई पवित्र शुक्रवार अहाँ किएक बाजैत छी, शुभ शुक्रवार किएक बाजैत छी, हरखित कऽ देबयवला शुक्रवार किएक कहैत छी, ई तऽ दुखवला गप थिक। आजुएके दिन तऽ अहाँके प्रभु यीशु मसीहके लोक सब सूली पर चढ़ा देने रहथि। हुनका मनमे बड्ड तकलीफ रहनि, बहुत उदास भऽ कऽ हमरा लगमे आयल छलाह। हम हुनका कहलियनि कि यौ कने ध्यान दऽ कऽ सुनियौ, हमरा सब किएक शुक्रवारके, एहि शुक्रवारके जाहि दिन प्रभु यीशु मसीहके रोमी सैनिक सब सूली पर चढ़ा देने रहथि, किएक शुक्रवारके पवित्र शुक्रवार, शुभ शुक्रवार, आनन्दित कऽ देबयवला शुक्रवार कहै छी। हुनका हम कहलियै कि देखियौ ईश्वरीय योजनामे ई बात शामिल छलै। प्रभु अपन योजनामे, परमेश्वर पिता अपन योजनामे एहि बातक शामिल केने छलाह। जँ प्रभु यीशु मसीह सूली पर नहि चढ़तियथि तऽ मनुख जातिके लेल उद्धारक द्वार नहि खुजतियै। एहि दुआरे ओ सूली पर चढ़ि गेलखिन, अपन लहू वा शोणित जकरा कहै छियै बहा देलखिन, जाहि कारणे सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार भऽ जाय। दोसर गपमे मनुख जातिके उद्धारक कारणे उद्धार करेबाक लेल प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ि देलखिन आ वएह दिन अछि आजुक दिन, पवित्र शुक्रवारक दिन। ताहि दुआरे हमरा सब एहि शुक्रवारके, अर्थात एहि शुक्रके, एहि शुक्रवारके हमरा सब पवित्र शुक्रवार कहै छी। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत, कने अब आगाँ किछु बातक देखियौ। मत्ती रचित सुसमाचार तकर 26 अध्यायके जँ अहाँ देखबै तऽ 26 पदसँ लऽ कऽ 28 पदमे तऽ एहि विषय पर देख सकलहुँ हेँ। तकरा बाद मरकुस रचित सुसमाचार तकर 15 अध्याय तकर 21 पदसँ लऽ कऽ 41 पदमे एहि बातक देख सकैत छी। तकरा बाद यूहन्ना रचित सुसमाचार तकर 11 अध्याय 48 पदसँ लऽ कऽ 53 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। तकरा बाद लूका रचित सुसमाचार तकर 23 अध्याय आ तकर 34 पदके जरूर देखब, किएक तऽ जहन प्रभु यीशु मसीहके सूली पर चढ़ावल गेलै तो सूली पर से 7टा वाणीके कहलखिन। ओहिमे से एक वाणी अछि जे प्रार्थना अछि पितासँ। ओ कहलखिन कि हे पिता, आइ सब गोटेके क्षमा कऽ दियौक, किएक तऽ ई सब नहि जानैत छथि कि ई सब की कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के महान क्षमा आर महान उद्धारक देखै छी। ताहि दुआरे एहि शुक्रवारके, आजुक शुक्रवारके पवित्र पवित्र आ पवित्र शुक्रवार कहल जाइत अछि, आनन्दित कऽ देबयवला शुक्रवार कहल जाइत अछि, किएक तऽ आजुएके दिन प्रभु यीशु मसीह एहि बातक लेल योजनाके साबित कऽ देलखिन, योजनाके लागू कऽ देलखिन, जाहिसँ मनुख जातिके उद्धार भऽ जाय। आ तकरा बाद तेसर दिन मृतकमे सँ उठि कऽ, अर्थात जी उठि कऽ एहि बातक साबित कऽ देलखिन कि हम अहीँके लेल आयल छलहुँ हेँ, अहीँके लेल जीवित छलहुँ हेँ और अहीँके लेल जिन्दा भऽ गेलहुँ हेँ, जाहिसँ कि अहाँ निराशामे अपन जिन्दगीके नहि बिताउ। ताहि दुआरे ओहि बातक, ओहि दिनक पुनरुत्थान दिवस कहल जाइत अछि। पवित्र शुक्रवारक रोज बहुत घटना सब घटल रहै। इतिहासकार सब कहैत छथि कि ओहि दिन बहुत देर तक सम्पूर्ण धरती पर अन्हार भऽ गेल रहै, किछु देखाइ नहि दैत रहै आ बहुत कम देखाइ दैत रहै। प्रभु यीशु मसीह अहाँके लेल वा हमरा लेल सूली पर बहुत देर तक मानवीय वेदना के सहलखिन। एहि तरह सम्पूर्णतामे आबि कऽ प्रभु यीशु मसीह अपन सम्पूर्ण ईश्वरत्वके सिद्ध कऽ देलखिन। कतऽ? तऽ सूली पर चढ़ि कऽ। ताहि दुआरे हमरा लोकनि आ संसारक लेल ई बहुत महान दिन छल आ एखनो ओ महान दिन अछि, किएक तऽ एहि दिनमे सम्पूर्ण मानवताक लेल प्रभु यीशु मसीह अपन जानके देबाक लेल सूली पर चढ़ि गेल छलाह। हम जानैत छी किया ओ दिन अछि जाहि दिन ओ अपन जान दऽ कऽ अपन धियापुताक लेल, अपन मनुख जातिक लेल सम्पूर्णतामे शान्तिके सन्देश दऽ देने रहथि। आब अहाँ कहियौ कि हमरा सब किएक नहि एहि शुक्रवारके अर्थात एहि शुक्रके पवित्र शुक्रवार कहिक, किएक नहि कहिक से अहाँ कहियौ। तहन ओ बुझि गेलखिन, कहलखिन कि यौ अहाँ बड नीक रीतिसँ पवित्र पोथी बाइबिलसँ हमरा बुझा देलहुँ हेँ कि अहाँ सब किएक एहि शुक्रवारके पवित्र शुक्रवार कहैत छी, हरखित कऽ देबयवला शुक्रवार कहैत छी, अद्भुत शुक्रवार कहैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक सिद्ध कऽ देने छथि। जहन हमरा सब यूहन्ना रचित सुसमाचार तकर 11 अध्यायके जँ अध्ययन करैत छी तऽ ओहिमे हम देखैत छी कोना कऽ प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक संगे शुक्रवारके पहिने एक रोज हुनका संगे अंतिम भोजन करलखिन आ तकरा बाद मनुख जातिक लेल जान देबाक लेल तैयार भऽ गेलखिन। एहि सब घटनाके अहाँ पवित्र पोथीमे देख सकैत छी जे ऐतिहासिक घटना थिक, ई कोनो काल्पनिक घटना नहि थिक। एहि बातक बुझबाक लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी आर अहूँसँ कहैत छी कि ई शुक्रवार अहूँके लेल बहुत सुखदायी होइक, आनन्ददायी होइक आ प्रभुक शान्ति देबयवला शुक्रवार अहूँक लेल भऽ जाइक।